आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। संघ सरकार अंतर्गत के मधेश में एकटा मात्र विश्वविद्यालय छै, एकर नाम छै राजसी जनक विश्वविद्यालय। ओना प्रदेश माथत के दूटा और विश्वविद्यालय छै, लेकिन संघ के माथत के बात करी तो एकटा मात्र विश्वविद्यालय छै मधेश में। ई विश्वविद्यालय स्थापना के सेहो 6 साल से बेसी समय बीत चुकल छै। ओना कही तऽ 2074 साल में कार्तिक के 12 गते ऐन आयल रहे राजसी जनक विश्वविद्यालय ऐन। एकर बाद किछु समय बाद विश्वविद्यालय के स्थापना भेलै। जनकपुर धाम में केंद्रीय कार्यालय छै एकर, आ एकटा बैच सेहो कंप्लीट कऽ चुकल छै विश्वविद्यालय। ई विश्वविद्यालय के गतिविधि केना चलि रहल छै, ओना जेना हमरा अहाँके पता होत कि शुरुआत के समय में किछु समस्या देखल गेलैए, विभिन्न किसिमके विवाद सब होइत रहलैए। कहियो टीचरके आंदोलन, तऽ कहियो विद्यार्थीके असंतुष्टि, कहियो पदाधिकारी नहि रहल तेहन अवस्था देखल गेलैए। तऽ ई विविध समस्या सबके सामना करैत ई विश्वविद्यालय आगाँ बढ़ि रहल छै। आ 1 साल पहिले एहि विश्वविद्यालयके उपकुलपति बनि कऽ प्राध्यापक डॉक्टर अमर प्रसाद यादव आयल छथि, आ हुनकर जे कार्यकालके बात कही तऽ 1 साल बीत चुकल छै। आ 1 सालमे हुनकासँ की की काज कयल गेलै, की की प्रगति रहलै विश्वविद्यालयके, यावत विषयमे आइ चर्चा करब। तऽ अखन अतिथिके रूपमे आयल छथि प्राध्यापक डॉक्टर अमर प्रसाद यादव। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रममे स्वागत छै। नमस्कार, धन्यवाद। अपनेके कार्यकालके बात करी तऽ ओ तऽ बात करबे करब अपनेसँ, लेकिन जाहि हिसाबसँ जाहि समयमे अहाँ एलियै, 1 साल पहिलेके बात करी, ओहिसँ पहिले ओहिसँ अगाड़ीके बात करी तऽ बहुत समस्या सब देखल जाइ छलैए। पदाधिकारी सब, जे विश्वविद्यालयके मुख्य पदाधिकारी सब रहक चाही, तऽ तेकर किछु समस्या देखल गेलै, पदाधिकारीके नहि रहल अवस्था सेहो देखल गेलैए नहि। ताहिके बाद टीचरके आन्दोलन सेहो ओहि समय होइत रहलैए। अहाँके अयलाके बाद ई किछु एहन किसिमके समस्या नहि देख रहल छी, केना कऽ ई चुनौतीके सामना केना केलियै अहाँ? धन्यवाद। अपने से बात कहबे के लिए विश्वविद्यालय 2074 साल कार्तिक 12 गते स्थापना भेल रहे। ताहि समयमे अहाँके वी के नियुक्ति भऽ कऽ 4 साल तक हुनका पदावधि रहे अहाँके। ताहिके बाद अहाँके वी के नियुक्तिमे अहाँके समय रहलै झन्डे झन्डे 18 महीना। ओहि 18 महीनामे अहाँके निमित्त वी सी रहलखिन कुछ दिनके लेल। समस्या अहाँके शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी। विश्वविद्यालयमे समस्या की हेतै अपनेके? शिक्षकके नियुक्ति, क्लास टाइम पर नहि होनाइ, एग्जाम टाइम पर नहि होनाइ, रिजल्ट टाइम पर नहि होनाइ। हम सब चीज जे है से ऑब्जर्व केलाके बाद वी सी भऽ गेलै अहाँके। तऽ हमर चुनौती जे है से के विश्लेषण हम कए के आयल रहियै, केना कऽ समाधान करबै सेहो हम प्लानिंगके साथ आयल रहियै। एलियै सूक्ष्म तरीकासँ हम सब चीज अध्ययन केलियै। अध्ययनके बादमे अहाँके जे है से स्टेप बाय स्टेप अहाँके सब समस्याके समाधान भेलै। अहाँके शिक्षकके नियुक्ति के लिए अहाँके कर्मचारी थपलियै, क्लास अहाँके रेगुलर भेलै, क्लासके मॉनिटरिंग के लिए अहाँके जे रिजल्ट बाँकी रहै रिजल्ट के लिए, जे परीक्षा बाँकी रहै परीक्षा के लिए। ओहिके बाद अहाँके नियमित अहाँके क्लास, नियमित अहाँके इंटरनल असेसमेंट, एग्जाम भेलाके परीक्षा अहाँके रिजल्ट अहाँके 45 से 60 दिन अखनका टारगेट छै। हालाँकि अखन हमसब जे है एकटा रिजल्ट अहाँके 30 दिनमे निकाललियै, आ हमर टारगेट जे अहाँके लगभग वहीमे जाय। कुछ कर्मचारीके कमीके चलते भऽ सकै कनि समय लागि सकै 45 दिन, लेकिन मोटामोटी अहाँके हम देखलियै बहुत। तहिया एकटा इहो समस्या रहै विद्यार्थीके, एकटा उपराग रहै कि समयमे नहि परीक्षा होइ, नहि रिजल्ट निकलै छै, नहि, तऽ ई एकटा उपराग रहै पहिले। अपनेके हम कहै छी हमरो मालूम नहि रहै, हम तऽ ई बुझियै जे कुछ परीक्षा बाँकी हेतै। हमरा अयलाके बादमे हम ई जानकारी भेल जे 16 महीनासँ रिजल्ट बाँकी छै। तऽ ठीक छै, हम ओहिमे लगलियै, अपनेके रिजल्ट निकाललियै। रिजल्ट निकाललाके बादमे अपनेके हमरा ई भेल जे 28 गो सेमेस्टरके रिजल्ट निकालने रहै, तऽ हम ई भेलै जे आब एकटा बड़का समस्या जे है से सॉल्व भऽ गेलै। लेकिन ओहिके बाद देखलियै अहाँके विद्यार्थी सब आओर कम्प्लेन करै जे हमर ई रिजल्ट बाँकी, हमर ई बाँकी है। तऽ हमरो मतलब समझसँ बाहर, मानि 28 गो सेमेस्टरके रिजल्टके बादोमे बाँकी कहै छै, तऽ आब कते बाँकी है? ताहिके बाद हम ओहिमे पूरा लगलियै अहाँके, तऽ देखै अहाँके मोटामोटी 2.5 साल पहिलेके रिजल्ट भी बाँकी रहै। तऽ रिजल्ट निकालल अहाँके तऽ हम अखन तऽ अहाँके 152टा सेमेस्टरके रिजल्ट निकाललियै। अपने अनुमान कयल जेतै 152 सेमेस्टर छै, मोटामोटी अहाँके एकटा सेमेस्टरमे 5 गो आ 6 टा विषय है, तऽ लगभग अहाँके 900 विषयके उत्तर पुस्तिका अहाँके परीक्षण भेल छै। ओकर रिजल्ट अपनेके निकलि गेलै सबके, जे बैको छै सेहो अहाँके, रेगुलर छै सेहो अहाँके। ओहिके बाद हमरा अयलाके बादमे अहाँके 120 गो सेमेस्टरके एग्जाम भेल छै, ओहिमे अहाँके मोटामोटी सबके रिजल्ट हम निकालि देने छै। अखन एग्जाम अपनेके भऽ रहल है, आब 2 दिन के बाद सकते, ओकर हमर टारगेट है जे 1 महीनामे रिजल्ट निकाली। तऽ मतलब मोटामोटी अहाँके जे लयमे आबक छै विश्वविद्यालयमे होइ छै कि अपनेके तऽ अपने कहली कि लयमे चलि एलै आब एकदम लयमे आब कोनो किसिमके मतलब पछाड़ी पड़ल के अवस्था नहि छै, जे कोनो चीज पछाड़ी रहे, कतौ एग्जाम नहि भेलै रहे, कोनो पछाड़ी के बात तेहन किसिमके अवस्था नहि छै। नहि नहि पछाड़ी के बात एहि दुआरे कि हमर टीम बनि गेल पदाधिकारी V C registrar dean director campus chief, हमसब एनी टाइम समस्या की है समस्या के खुल के चर्चा, शिक्षक जरे पदाधिकारी जरे अपने के विद्यार्थी जरे आ समाज जरे समस्या के समाधान के लिए हमसब तत्पर रहै छी। ई नहि जे हम मतलब ओहिसँ मतलब भागब, जे समस्या है ओकर सोल्यूशन के लिए हमसब तैयार रहै छी आ सोल्यूशन अपने के इमीडिएटली। विद्यार्थी से संवाद एकदम आसान छै हमरा, हम एकदम इजी आदमी छी, हमरा पहुँच एकदम आसान छै। हम मॉनिटरिंग करै छी अहाँके, एकदम स्मूथ छै यहाँ पे कैंपस के वातावरण एकदम सौहार्दपूर्ण छै। सुधार आवश्यक छै, अखन तो सुधारमे हमसब लागल छी। सुधारके जे है से जे स्टेप सब छै अहाँके ओ आओर देखेतै। जेहन माहौल छलै तऽ एकटा एहन किसिमके चर्चा चलै छलै कि मधेशमे कुछो नहि भऽ रहल छै, कुछो हुअके कोशिश करै छै तऽ ओहो सफल नहि होइ छै। आब संघ सरकारके बात करी तऽ एकटा विश्वविद्यालय तऽ खोलि देलकै, लेकिन ओकरो चलबऽ नहि सकि रहल छै, एहन किसिमके आरोप लगै छलैए। नहि, ओ आरोप जाइ छै अहाँके, आरोप जे है से ई आरोप अहाँके जाइ छै, ओहि दुआरे जाइ छै नेपाल सरकारके काज छै अहाँके विश्वविद्यालय दऽ देलक, चलैत आब चलबऽके तऽ चाही जी, चलैत रहिएके लोक अहाँके। तऽ ओहिमे अहाँके जे पदमे अबै छै अहाँके चाहे वी सी हुए, रजिस्ट्रार हुए, डीन हुए, हुनके मात्र जिम्मेवारी नहि छै, ओहिके समाजोके जिम्मेवारी जे अहाँके ओहि संस्थाके केना कऽ हमसब बचाबी, संस्थाके केना कऽ सहयोग करी। आ एकटा सङ्घीय विश्वविद्यालय अहाँके यदि नहि चलि सकतै अहाँके तऽ हमरा सबके बेइज्जती है। तऽ ओहिमे जे है से वी सी मात्रे जे है से फेलियर भऽ गेलै, वी सी मात्रे जिम्मेवार से नहि, ओहिके समाजो अहाँके ओहि हिसाबसँ जागरूक भऽ कऽ अहाँके आबऽ पड़लै अहाँके। तऽ हमर काज की रहै, हम एलियै तऽ हम हरेक वर्गके अहाँके नेता हुए, समाजसेवी हुए वा शिक्षक हुए वा कर्मचारी हुए, सबसँ मिलकऽ सबसँ बात कऽ कऽ एकटा की छै अपनेके अठोट लऽ कऽ यदि अगाडि बढ़बै अहाँके तऽ आदमी अहाँके भेट जाइ छै। हम अपने कहलियै, हम जहिया एलियै अहाँके वी सी नियुक्त भऽ कऽ तहिया हम अकेले रहियै, ने रजिस्ट्रार ने डीन ने डायरेक्टर ने कैंपस ने सहायक कैंपस, सिंगल आदमी। तेहन स्थितिमे अहाँके 8 महीनाके तलब ही नहि खुने रहियै। हम 1 बाई 1 अहाँके सब हम अहाँके सॉल्व केलियै। अखन एकदम बढ़िआँ सब पदाधिकारी पूरा पूर्ण छै, एकदम पूर्ण छै, सब सब पूर्ण छै, सब खुला विज्ञापन। नेपालके पहिलके विश्वविद्यालय अहाँके जे डीनोके नियुक्ति अहाँके खुला विज्ञापन से केलकै, सब एकदम कार्यविधि बनाकऽ जे कार्यविधि अहाँके नेपाल सरकारके सङ्घीय सरकारके शिक्षा मन्त्रालयके जे कार्यविधि छै वएह कार्यविधि हम एडॉप्ट केलियै अहाँके, वही कार्यविधिके आधारमे डीन नियुक्ति केलियै डायरेक्टर अहाँके। तऽ एकटा बहुत बढ़िआँ अहाँके माहौल छै, सब लोक अहाँके एकदमै जागरूक, एकदम एनर्जेटिक अहाँके काजमे व्यस्त छै, अहाँके काज करै छै अपन विजनसँ। हमसब फेर एकदम खुला खुला हृदयसँ बैस कऽ हमसब हरेक बात अहाँके छलफल करै छै, कोनो चीज हिरे नहि छै, आ तब अहाँके सामूहिक हिसाबसँ जाइ छै अहाँके। जी, अखन कते विद्यार्थी छै विश्वविद्यालय अन्तर्गत? तऽ अखन विद्यार्थी 750 टा हल्का बेसी हेतै। हम जहिया एलियै अपनेके तहिया 519 रहै। विद्यार्थीके संख्या एकदम घटल रहै, इधर कि परीक्षा नहि भेल है, रिजल्ट नहि होइ, क्लास नहि होइ, हड़ताल है, तऽ विद्यार्थीके संख्या अहाँके घटलै, माइग्रेशन भेलै अहाँके। हमरा अयलाके बादमे हम रोकलियै अहाँके, रुकलै, भरनो नहि एलै अहाँके, तऽ भरना मतलब ओते शॉर्ट टाइममे ओहन कन्डीशनमे भी भरना अहाँके पूरा भऽ गेलै। तऽ एकटा माहौल रहै अहाँके, अयलाके बादमे पॉजिटिविटी लऽ के एलियै हम अहाँके, सब चीज अहाँके बढ़िआँ भेलै। आब हमसब वहीके जे है से बेस मानि कऽ अगाडि बढ़ि रहल छै। जी, आब एकटा प्रश्न एकटा ई उठै छै कि जब विश्वविद्यालयके बात करी तऽ एकटा नेपालके त्रिभुवन विश्वविद्यालय छै, पूर्वाञ्चल विश्वविद्यालय छै, लगायतके बहुत सारा विश्वविद्यालय छै, करीब 11-12टा विश्वविद्यालय छै ने नेपालमे। ताहिमे से एकटा इहो छै राष्ट्रिय जनक विश्वविद्यालय। आब अपनेके ई कहऽ पड़े कि एहि जे कहबै तऽ त्रिभुवन विश्वविद्यालय अन्तर्गतके जे कैंपस सब छै ओहो सब छै नहि, तऽ कोइ कैला राष्ट्रीय विश्वविद्यालयमे कैला जेतै विद्यार्थी? नहि आब भऽ सकै जे फी कम हेतै कि से भऽ सकै छै, या पढ़ाइ बढ़िआँ होइ छै कि गुणस्तर सेहो देखै छै ने, ताहिके बाद कते ओहि जे पैसा लगै छै सेहो देखै छै। तऽ अपने की कहबै एहिपर कि राष्ट्रीय विश्वविद्यालय कैला छनौट करी? देखल जाय एना छै। अब ई क्वेश्चन जे है से सब गोटा इएह क्वेश्चन पूछे, फर्क की? देखियौ, दू किसिमसँ देखऽ पड़तै। एकटा जे है से विश्वविद्यालयके स्थापना अहाँके भूगोल देखऽ से भेल छै। तऽ हम अहाँके जे लोकेशन छै राष्ट्रीय जनक विश्वविद्यालयके जनकपुरमे, ई जगह अपनेके धार्मिक जगह छै, एकर मतलब बहुत पुरान अहाँके सभ्यता छै, कल्चर है। तऽ हमर अपन की जे एहि विश्वविद्यालयमे अहाँके एहि भेगके मिथिला भेगके जनकके अहाँके चीज अहाँके ओहिमे आबऽके चाही। तऽ एकटा बात है जे हम राष्ट्रीय जनक विश्वविद्यालयमे पढ़ऽवला कोनो विद्यार्थीके आब हम चाहै छी कम्पलसरी अहाँके राष्ट्रीय जनकके बारेमे वा जनक सभ्यताके बारेमे अहाँके हम सबके मतलब पढ़ऽके लेल कम्पलसरी करबै। दोसरसँ की फर्क अहाँके? तऽ फर्क अहाँके की होइ छै, अहाँके हरेक क्षेत्रमे हरेक भूगोलमे उच्च शिक्षामे अहाँके पहुँच होना चाही। ओहिके बच्चा अहाँके काठमाण्डू जाकऽ पढ़तै, अहाँके वएह चीज अहाँके एहि पढ़ि सकै। ई एकटा बात भेलै। दोसर अपने कहलियै फीके बात। फी अपनेके नेपालके जे है से जते विश्वविद्यालय है अहाँके 12टा सङ्घीय विश्वविद्यालयमे सबसँ कम फीस है। तेसर बात हम जे है से हमर अपन योजना की जे हम हमर जे है से एकदम जहिया भर्ना भेलै तहिया सँ ठेके 4 सालमे अहाँके हम जे सर्टिफिकेट दिअ चाहै छी। ओहिके लेल अहाँके देखियौ विश्वविद्यालय सबमे एकेटा समस्या छै, परीक्षा लेनाइ अहाँके आसान छै, रिजल्ट निकालनाइ दिक्कत छै। एकर हम चाहै छी, हमरा एकर हम सोल्यूशन चाहै छी जे आब जे हिसाबसँ एखन तक बढ़ल है से नहि कऽ कऽ परीक्षा लिएके तरीको हमसब चेंज करऽ चाहै छी, मूल्याङ्कनके तरीको चेंज करऽ चाहै छी, बुझलियै। आ ओहिमे जे है से अपनेके परीक्षा केन्द्रके रोल हम कम करऽ चाहै छी। जे टीचर छै अहाँके टीचरके जिम्मा बेसी, लेकिन ओहिमे ओहोमे अहाँके जे छै पार्शियल नहि हुए ताहि हिसाबसँ अहाँ कॉपी खुला कऽ देबै, अहाँ कॉपी देखू, रिचेक कराउ, देख कऽ अहाँके ताहिके बाद अहाँके मतलब इवेल्युएशनके अहाँके सिस्टम चेंज कऽ देबै। अहाँ 4 घंटाके एग्जाम लऽ के हम करबै इवेल्युएशन, एकटा 4 घंटाके एग्जाम लऽ कऽ अहाँके सब चीज भऽ जेतै नहि, तऽ हम ओकरा अहाँके हम डिवाइड करबै, अहाँके प्रोजेक्टमे दऽ देबै, कनि अहाँके असाइनमेंटमे दऽ देबै, अहाँके मतलब ओहिके बाद अहाँके क्लासके एक्टिविटीमे दऽ देबै, अहाँके स्पोर्ट्समे देबै अहाँके। तऽ ई किसिमसँ की अहाँके जे विद्यार्थीके ओवरऑल अहाँके प्रोफेशनल डेवलपमेंट हेतै आ वहीसँ इवेल्युएशन कऽ कऽ अहाँके यदि शिक्षक अहाँके इवेल्युएशन अहाँके कऽ देलकै अहाँके तऽ 1 हफ्तामे अहाँके रिजल्ट आबि जेतै। ई हम दोसर विश्वविद्यालयसँ नेपालमे जे विश्वविद्यालय है ओहिसँ हम फर्क चाहबै। आ इएह मुख्य बात भेलै कि एकर जन्म मधेशमे भेलै जी, नहि? एकदम। संघीय सरकार अन्तर्गत छै लेकिन एकर जन्म मधेश मधेशमे भेलै ने, राष्ट्रीय जनक विश्वविद्यालय एकटा एकटा अलग किसिमके अपनत्व होबऽके चाही मधेसी छै। वही दुआरे हम चाहै छी हरेक जे है से एहि विश्वविद्यालयमे पढ़ऽवला हरेक विद्यार्थीके मिथिला सभ्यता जनक सभ्यता सम्बन्धी अहाँके ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान जी। अखन के अखन तक कोन कोन विषय अछि, कोनो फैकल्टी राखल गेल छै? फैकल्टी अहाँके सब छै, 5टा फैकल्टी छै जे कॉमन छै अहाँके, साइंस छै, इंजीनियरिंग छै, हेल्थ साइंस छै, मैनेजमेंट छै, लॉ छै, अहाँके ह्युमेनिटीज सेहो छै। बहुत सारा विषय सब जी, छै। 5 गो फैकल्टी है। अखन 9टा विषयके पढ़ाइ छै अहाँके, जाहिमे अपनेके BBA, MBA, BCA, BSc CSIT, BA LLB, BPH, BMLT, BE civil, अपनेके एम फिल इस्टर्न फिलोसफी, ई 9टामे पढ़ाइ होइ छै। अखन तक अपनेके 9टा छै। आब एहि सालसँ एहि सेशनसँ अहाँके बढ़ा रहल छी। हम बढ़ा रहल छी, बुझलियै। तऽ बढ़बैमे अपनेके एकटा जे है से BIT, दोसर अहाँके कम्प्यूटर इंजीनियरिंग, तेसर अहाँके जर्नलिज्म एंड मास कम्युनिकेशन, चारिम अहाँके जे है से डिजिटल बिजनेस मैनेजमेंट, आ बीएडो हम शुरू करबै अपनेके बीएड, लेकिन ICT वाला, IT वाला ई अखन IT योजना से छै। सम्बन्धित हाँ हाँ, बीएड। ताहिके बाद अहाँके बीएडमे हम 3टा सेमेस्टरके लॉ सेहो जे पढ़ाइ छै। जी, 1.5 बरिस के कोर्स शुरू करबै। लॉ होइ छै अहाँके, बी ए एल एल बी होइ छै, 5 सालके कोर्स छै। अखन एते छै अहाँके, धीरे धीरे अहाँके बढ़तै। एहि बेर यदि हम अहाँके 5टा 6टा प्रोग्राम थपै छी अहाँके, तऽ मोटामोटी अहाँके हरेक वर्ष अहाँके ओहि हिसाबसँ थपेतै। देखो समस्या की अहाँके थपनाइ अहाँके समस्या नहि छै, हमसब थपबै अहाँके, लेकिन समस्या की हमरा पूर्वाधारके कमी है, भौतिक संरचना के जी, अभाव छै। पूर्वाधार नहि छै, ई अहाँके बड़का चैलेंज छै। जी, एकर जमीन सेहो लिअ के बात होइ छलै, ई तऽ किछु साल पहिले से बात चलि रहल छै कि विश्वविद्यालयके अपन जमीन होबऽके चाही, कैलाकि अखन तऽ भाड़ामे छै सगरे ने, तऽ एकर अपन जमीन होबऽके चाही, कैलाकि एकर केंद्रीय कार्यालय है ओहो भाड़ामे छै, तऽ एकर अपन संरचना बने, अपन जमीन हुए, तऽ एहिमे विलम्ब किया भऽ रहल छै? नहि, विलम्ब से भी अपने की से देखल जाय, नेपाल सरकार के मतलब काज की छै अपने के जे विधेयक लाबि कऽ पास कऽ के अहाँके कागज में जे है एन दऽ दे जे यहाँ विश्वविद्यालय स्थापना भऽ गेलै, भऽ गेल। आ बाकी काम कागज अहाँके भऽ गेल, आब जी। अगाडि बढ़ू। आब अगाडि बढ़ू, तऽ ओहिमे अपने के भौतिक संरचना के तऽ कोनो बात नहि रहै छै, नहि जमीन दै है। आब अपने के जे है से बेसी नियुक्त भऽ कऽ भए गेल तऽ हुनका जमीन खोजऽ पड़ै है, जमीन अहाँके खोजनाइ सबसँ चैलेंज काम छै। तऽ जमीन जे है से हमरा सब पहिलुका जे बेसी रहथिन अहाँके निमित्त, ओहो सब प्रयास केलखिन, लेकिन अहाँके प्रयास विफल रहलै, मतलब ओहिमे समय लगै छै। हमरा अयलाके बादमे हम अहाँके जहिया एलै अहाँके ओहिके बिहान बने से अहाँके हम गुट्ठी जनकपुरके, जलेश्वरके, मटिहानीके आ काठमाण्डूके गुठी, अच्छा, गुठी। गुठी के नाम। गुठीमे हम धाइते धाइते अहाँके जमीन अहाँके सिफारिस भेल रहै, ओहिमे बहुत अपनेके लफड़ा होइ छै डॉक्यूमेंट सब, ओहिमे हम लाइव करके अहाँके 10 महीनामे अपनेके हम पास कर लिए। 10 बीघा जमीन अखन अहाँके ओहि धुनसेमे नगराइनमे अहाँके 10 बीघा जमीन पास भेलै। अच्छा। मोटामोटी जमीन अहाँके 15 बीघा छै, हालाँकि अथी लालपुर अहाँके 10 बीघा के छै। ये मतलब जमीन भेट गेल। जी, जमीन भेट गेलै, बहुत खुशी के बात है। एहिमे मतलब ओ सुनिश्चित भऽ गेल छै जमीन। जी जी, जमीन भेट गेलै। अपने के 2081 जेठ 18 गते पास भऽ गेलै जमीन, हमरा सबके पास भऽ गेलै। आब ओहिमे अहाँके हमसब आब रहलै निर्माण कार्य, जी, निर्माण भौतिक कार्य के संरचना हमसब बनाबी, जी। ओहिमे लागल छै, ओकर जे है से मास्टर प्लान बनतै, ओहिमे की की निर्माण करबै ओहिमे हमसब लागल छै। अहाँके हमर जे है से प्लान है जे दसैँमे हम जे है निर्माण कार्य शुरू करी। तऽ एहिमे अपने अपने सबके योजना की छै? जेनाकि ओतऽ कहलियै अपने नगराइन नगरपालिकामे जमीन उपलब्ध भेलैए, ओ तऽ सुनिश्चित भऽ गेलै विश्वविद्यालयके जमीनके लेल। जनकपुरमे किया प्रयास निकाल गेलै? जनकपुरमे कैलाकि राजधानी छै, विश्वविद्यालय ओतऽ बने, एकटा इच्छा तऽ होतै। नहि, मतलब एना छै, विश्वविद्यालयके अहाँके एके ठाउँ ओतबी जगहसँ नहि पुगतै। ओ 10 बीघा जमीनमे हम अहाँके कुछ कार्यालय अनुसन्धान केन्द्र, खास कऽ हम जे है से हमरा अयलाके बादमे एकटा अहाँके हमरा एहि भूगोलके देख कऽ, जनकपुरके देख कऽ हम राजर्षि जनक अध्ययन अनुसन्धान केन्द्र खोलियै अहाँके, जाहि केन्द्रमे अहाँके हमरा अहाँके सभ्यता जनक टाइमके अहाँके दर्शनके बाद ओहि टाइमके अष्टवक्रा याज्ञवल्क्य हुनका सबके बारेमे अध्ययन केनाइ, मिथिला कल्चर अहाँके एक थारू कल्चर वा जनजाति कल्चर जे मधेशमे प्रचलित छै ओहिके अपनेके जे वास्तुशास्त्र है ओकरा हम जे लिपिबद्ध करऽ चाहै छी, ओ नहि तऽ हरा जेतै अहाँके। ओकरा जे है से एक मठ मन्दिर है ओकर की उत्पत्ति छै, ओकर की स्टोरी छै अहाँके, ओकर जे है से हमसब जे है से ओहि जाकऽ अहाँके ओकर सङ्कलन कऽ कऽ ओहिमे एकटा जे है से अनुसन्धान केन्द्रमे मिथिला विलेज टाइपके बनाकऽ सब चीज जे पौराणिक छै अहाँके ओकरा हम चाहै छी राखी। आ ओहि सम्बन्धी अहाँके जेना अष्टवक्राके अहाँके बारेमे, ओहिके गीताके बारेमे, आ ओहिसँ अहाँके आध्यात्मिक लिंक जोड़िकऽ मानसिक जे है से स्वास्थ्य केना कऽ बढ़िआँ हेतै ताहि सम्बन्धी हमसब चाहै छी अनुसन्धान करी। ओ भेलै अपनेके एकटा जगह। ओहिके बाद हमर अपन अखन तऽ प्लान जे केन्द्रीय कार्यालय अहाँके जनकपुरमे चाही, ई जनकपुरवासीके शानके बात है, ओहिमे हम प्रयासरत छी, शायद जल्दिए अहाँके ओकरो कोनो ने कोनो उपाय भऽ जेतै। एकटा आओर जमीन अछि जे खोजै से योजनामे छी। एकटा से बेसी खोजा रहल छै। आओर कैंपसोके लेल चाही अहाँके, हमरा बहुते फैकल्टी है अपनेके डीन से अपनेके अखन 4टा 5टा हेतै, अनुसन्धानके निर्देशक अहाँके 2टा छै ओहो बढ़तै अहाँके, ओहि हिसाबसँ अहाँके सेवा आयोग छै, अहाँके परीक्षा केन्द्र छै, तऽ ऑफिसो बहुते चाही अहाँके। आ सब अच्छा, ई सब निर्माण करऽ कतेक साल लगतै अहाँके, की लगै? कैलाकि एकटा विश्वविद्यालय बनि गेलाके बाद ई नहि रहै कि भाड़ामे रहऽ पड़े, एकटा अपन एकर नहि, सब किछु हुए नहि, सब कुछ बनऽमे समय टाइम तऽ लगतै, लगतै। लेकिन हमर योजना है जे कमसँ कम केन्द्रीय कार्यालय आ कुछ जे है से अनुसन्धान केन्द्र वाला ऑफिस आ कुछ कैंपस के काज शुरू भऽ कऽ अहाँके 2 सालके भीतरमे हम अपना घरमे सेट जेबै। हम हमर प्लानिंग निर्माण कार्य यदि हम दसैँ में शुरू करै छी अहाँके, तऽ वही वहीके लगायत अहाँके 2 साल के प्लान में हमसब चलि जेबै। अच्छा, ओहिके लेल फेर बजट चाही ने? कोनो भी निर्माण करल के बजट चाही। बजट कते पर्याप्त छै अपन सब? बजट बने के पर्याप्त छै। ई अहाँके संघीय विश्वविद्यालय है तऽ संघ सरकार से छै बजट आयल। ओ बजट अहाँके पहिले से छै बजट, अहू बेर आयल छै अहाँके बजट, थपाइ छै अहाँके। लेकिन की भेलै अहाँके, हमरा से तऽ जगह नहि रहै अहाँके, जगह नहि, पूँजीगत तऽ बजट आयल छै अहाँके, खर्च नहि भऽ रहल है। तऽ हम जहिया नियुक्ति भऽ गेल अहाँके, तहियासँ हमरा मतलब सरकार तरफसँ जे है से इएह बात जे अहाँ जगह लिअ, जगह खोजू, नहि तऽ पैसा फिर्ता करऽ पड़त। तऽ ई जे है से एउटा चैलेंज रहै। एकरा तऽ पैसा तऽ छै अहाँके, तऽ अखन अहाँके पैसा छै, निर्माण शुरू जगह हेतै, भेट गेलै, आब खाली निर्माण कार्य निर्माण शुरू कार्य करऽ शुरू हेतै। ओहिमे प्रक्रिया छै, हमसब लागल छै अहाँके। ई साल आओर लगतै एकर एकटा 2 समाचार साल तैयार में, 2 साल में अहाँ सब जे है जनकपुर में राष्ट्रीय जनक विश्वविद्यालय के अपने भवन में वीसी के पेबे। जी, आब जेना आब कहलियै अपने फैकल्टी से आओर बढ़ा रहल छी ने, कि सब्जेक्ट से आओर बढ़ा रहल छी, तऽ एहिके लेल तऽ आओर भौतिक संरचना चाही। हँ, तऽ ओहि अनुसार से काज हेतै अहाँके। मतलब अखन तऽ एकटा कैंपस छै ने एकर, विश्वविद्यालय कैंपस एकटा छै, विश्वविद्यालय अंतर्गत के एकटा कैंपस। नहि, दूटा छै। दूटा। अपने के अखन जे है से स्थापना काल से अहाँके जनकपुर में भोला सिंह लायंस क्लब के भवन छै अहाँके, ताहिमे छै। ओहिमे अहाँके विश्वविद्यालय कैंपस छै। ओहिके बाद अहाँके दोसर कैंपस अहाँके आंगी कैंपस अहाँके गौशाला में छै, जे महोत्तरी जिला में पड़े, ओहिमे अहाँके इंजीनियरिंग छै। ओहिके बाद अहाँके एहि बेर अहाँके तेसर कैंपस शुरू भऽ रहल है अहाँके 12 जिला के यहाँ महागरिमाई में, वही हमसब अहाँके I T college खोलबै एहि साल। अहाँके हमसब अखन तऽ पास नहि भेल, लेकिन एहि साल अहाँके तऽ ई भेलै विश्वविद्यालय अंतर्गत के जे भेलै अपन को। एहि साल अहाँके दूटा आओर कॉलेज हमसब खोलबै, एकटा सिरहा में आ एकटा अहाँके रौतहट में। जे जे होतै विश्वविद्यालय के अपन भेलै। अपन। तऽ एहि साल अपने के जे है से अखन तक में अहाँके 5टा कॉलेज भऽ जेतै। अच्छा, ई आंगिक के विषय में किछु एप्लीकेशन लिअ के विषय में, आओर कॉलेज सबके जे एप्लीकेशन देबै ने अपने सब, ताहिके लेल प्रक्रिया कोनो आगाँ बढ़लै? जी, तऽ आंगिक भऽ गेलै जे हमसब अपने खोलबै, तऽ ओहिमे 3टा भऽ गेलै अहाँके, आ 2टा एहि साल खुलतै तऽ 5टा भऽ जेतै। 8 गो जिलामे, मध्य प्रदेश के 8 गो जिलामे एकटा के खोलऽके प्लान छै, तऽ 5 गो जिलामे एहि बेर भऽ जेतै अहाँके, आ बाँकी 3टा हेतै अगिला साल हेतै अपनेके। जहाँ तक अहाँके आब कैंपस मतलब विश्वविद्यालय तऽ अहाँके संघीय विश्वविद्यालय है, एकरा जे है से मधेश के हरेक जिलामे मात्रै नहि, अधिराज भरि अहाँके एकर जे है से प्रतिनिधित्व कैंपस अहाँके हुअ पड़तै। तऽ ताहि हिसाबसँ हम अपनेके जब हम सब चीज अहाँके नॉर्मल भऽ गेलै, स्टेबलाइज भऽ गेलै अहाँके, तऽ हम एप्लीकेशन खोललियै। हमरो प्रेजेंस अहाँके कानूनमे चाही ने, तऽ हम अखन एप्लीकेशन खोललियै। निवेदन अपनेके जे है से पड़लै 254टा निवेदन पड़ल। संबंधन लिअ ओते संबंधन लिअ। हँ, अधिराज वर्ष अपनेके मेची से महाकाली तक अपनेके मेची सब निजी कॉलेज सब छै? नहि, निजी कम हेतै अपनेके, बेसी सामुदायिक कॉलेज छै। हमसब जे है से प्रायोरिटीमे अहाँके समुदायके देबै, निजीके है। 200 कते कहलियै अपने? 200? 254टा। 254टा जे नेपाल के विभिन्न ठाउँ के विभिन्न जिला के विभिन्न जिला के विभिन्न ठाउँ के कॉलेज से उ सब संबंधन लेवला चाहि रहल छै, चाहि रहल छै। ई एकटा गर्व के बात छै जे एतेक जे है से शॉर्ट टाइम में अहाँके मतलब शैक्षिक संस्था से हमरा सब विश्वास। आइ के डेट में संबंधन केकरो देने नहि छियै? नहि, आब प्रक्रिया आब दिअ के प्रक्रिया शुरू भेलै, प्रक्रिया शुरू भेल छै, देबै। तऽ कते सबके दिअ के बात छै? नहि नहि, संभवे नहि है अपने बुझ। हमरा सबके सबसँ मेन चीज के जे क्वालिटी अहाँके मेंटेन करऽ पड़लै। हमसब सेमेस्टर सिस्टममे छी, हमसब वार्षिक सिस्टममे नहि छी। सेमेस्टर सिस्टममे रहलाके चलते की हेतै, मोनिटरिंग अहाँके टाइट करऽ पड़तै। हमसब जे है से परीक्षा लऽ कऽ रिजल्ट अहाँके 30 से 45 दिनके टारगेट छै, तऽ ओकरा जे है से सब चीज हुने गरी अहाँके करै लए पहिले हमरा अपनो जे है से बोली हुअ पड़लै। तऽ ओहि हिसाबसँ हमसब तऽ लगभग मतलब ओहि जगहपर चलि आयल छियै। तऽ आब सम्बोधन दऽ कऽ अहाँके ओकरो तऽ मोनिटरिंग करऽ पड़लै अहाँके, तऽ सबके दियैके सम्भव नहि छै अहाँके, लेकिन देबै। ओहि अनुसार के भौतिक संरचना चाही अहाँ लग, फेर ओतऽ हो पड़लै सम्बन्धन जे हिसाब से देबै ओहि अनुसार के तऽ सब चीज जे जनशक्ति हो पड़लै, हरेक चीज हो पड़लै। जी जी, ओहि अनुसार से हमसब तैयारीमे छी, आ जहिया हमसब देबै अहाँके हुनका सबके भवन अपनेके जे है से शिक्षक कर्मचारी परीक्षा लाइब्रेरी अहाँके हुनका सबके जे है से बनाबऽ पड़ै छै, आ वही हमसब जे है जे हिनका पूर्वाधार है, सब तैयारी है, हुनका सबके मदद देबै जे चले, चलाब सके, क्वालिटी मेंटेन हुए, विद्यार्थी हुए आबे ताहि हिसाबसँ। आब एकटा ई विश्वविद्यालयके एकटा ई उद्देश्य रहल है कि मतलब व्यवहारिक शिक्षा मात्रे नहि दी, नहि प्रयोगात्मक शिक्षा दी, जाहिसँ कि मतलब ककरो भी जीवनके अगाड़ीके जे दिशा होइ छै, अगाड़ीके जे रास्ता होइ छै आओर मार्ग प्रशस्त हुए, नहि कैलाकि मात्रे पढ़ि कऽ मात्रे नहि होतै। तऽ ओहन किसिमके शिक्षा बेसी जोर केना कऽ दऽ रहल छियै? कोन कोन विषयमे एहन किसिमके जनशक्ति उत्पादन कऽ रहल छी जाहिसँ ओसभ अपना एकटा स्वरोजगार कऽ सकैए? एहि सम्बन्धी देखल ई जे है से मतलब ई देशके इशू छै। अपनेके हरेक विश्वविद्यालयमे एहि हिसाबसँ जाइके चाही जे हमरा अहाँके रिक्वायरमेंट है, जे हमरा अहाँके चाही, जे हिसाबसँ जॉब अहाँके, ताहि हिसाबसँ हमरा अहाँके जनशक्ति उत्पादन करऽ पड़लै। तऽ ई अपनेके जे है से एहिपर हमसब लागल छी। अखनका जे पढ़ाइ हो, जे हमसब जे पढ़ा रहल छी अहाँके, ओ सब अहाँके प्राविधिक छै वा सेमेस्टर सिस्टम छै। तऽ ओहिमे से की छै अहाँके विद्यार्थीके अहाँके field visit, posting, internship, project लिखनाइ, ई सब अहाँके हरेक सेमेस्टरमे छै। ओहिसँ की होइए अहाँके जे है से रियल जे है से काम सीखै छै कि ओ विद्यार्थी काल्हि बैंकमे जेतै वा कोनो ऑफिसमे जेतै अहाँके, तऽ ओकरा बहुत बात नहि सीखऽ पड़तै, ऑलरेडी सीख आयल छै। दोसर बात अहाँके अपने अहाँके जे है से स्वरोजगारवला बात छै, तऽ ओहो हिसाबसँ हमसब ट्रेनिंग दऽ रहल छी अहाँके। हमर आबके मतलब उद्देश्य की है जे एकटा हम जे है से प्लानिंगके साथ जाइ आ आबके शिक्षा जे है अहाँके ओकरा जे है से हमसब फील्ड जोड़े जोड़ी। हम अपनेके पहिलो कहने रही जे हम जे परीक्षाके लिए सिस्टम चेंज करऽ चाहै छी आ ओहि चेंजके सिलसिलामे अहाँके विद्यार्थीके हम फील्डसँ जोड़बै जे फील्डेमे जाकऽ काज करे। 6 महीनाके पढ़ाइमे अहाँके 2 महीना अहाँके फील्डेमे रहै है ने, वएह सीखे अहाँके। जेना बीबीए पढ़े अहाँके तऽ हमसब बैंकेमे स्किल हुअ पड़लै, स्किल डेवलप करऽ अहाँके एकटा आवश्यकता नेपालमे महसूस कयल गेलै। जाहि हिसाबसँ बेरोजगारी बढ़ैत गेलैए, जेना I A B A M A कऽ कऽ आदमी करतै कथी नहि, एकटा होइ छै ने आई ए बी ए मे मतलब पढ़ि लेलक आ ओकरा लग कोनो स्किल नहि रहल, अगर कि तऽ जॉबमे जाय पड़लै, जॉब नहि भेटै छै तऽ ओ की करतै की? एकटा एकटा बात तऽ उठैत रहै छै समय समय हरेक शिक्षाके उद्देश्य देखियौ, शिक्षाके उद्देश्य अहाँके तऽ वएह छै। कोनो भी शिक्षा आई ए बी ए अपने कहलियै, ओहो ओकरो तऽ आखिर एम तऽ वएह छै ने रहि गेलै। ओकर जे स्ट्रक्चर अहाँके जे बनायल गेलै ओहिमे जोड़ऽ पड़लै, जोड़ऽ पड़लै अहाँके। ओकरा जे है से फील्डसँ लिंक नहि केने, ओ क्लासरूम टीचिंग भेलै अहाँके। तऽ क्लासरूम टीचिंगसँ अहाँके समस्या भेलै जे ओ अहाँके मैन पावर अहाँके ट्रेन नहि भेलै, हुनका आओर ट्रेनिंग चाही अहाँके। आब हमसब की करबै अहाँके, हमसब ध्यान दऽ रहल छी, हमसब एकटा प्लान बना रहल छी अहाँके, एकटा विज्ञके जिम्मा दऽ कऽ अहाँके जे हमसब केना कऽ जाइ, कोन विषयके कोन से लिंक करी, ओहिपर हमसब छी अहाँके। आ एकर जे है से असर अपनेके अगिला सालसँ देखऽ लगबै। हमसब एहि बेर जे भरना लेबै अहाँके, जे क्लास शुरू हेतै मङ्सिरसँ, ओहीसँ लागू करबै। स्किल से जुड़ि रहल छै जैसे कि बेरोजगारी के ई जे समस्या छै ओ किछु समाधान होइ। हाँ, बेरोजगारी के समस्या के समाधान बेरोजगार बेरोजगार नहीं पढ़ि लिख बेरोजगार कहल जाइ छै, एते पढ़ि लेला ते बेरोजगार छै। स्किल बेस्ड मैन पावर अहाँके चाही, ओहिमे हमसब लागल छी। अगर काल्हि भेल नौकरियो अगर नहि भेटै छै तऽ किछु कऽ सकै। जी एकदम, से एकटा उद्देश्य तऽ राखऽ पड़लै विश्वविद्यालय के छै, ओहि हिसाबसँ हमसब जा रहल छी। ई विद्यार्थी जे हिसाबसँ भर्ना जे अपने सब कऽ रहल छी, ओकर प्रक्रिया की छै? भर्नाके प्रक्रिया भर्ना कते सीट छै, जेनाकि ओकर सब फैकल्टीके या सब विषय सबके अलग अलग ओकर संकाय सबके सीट कम छै। सेमेस्टर भेलासँ हमसब बहुत संख्या नहि राखि सकै छी। एकटा क्लासमे एखन हमसब मैक्सिमम 40 आदमी, ओहोमे हमरा सबके की छै अहाँके कोनोमे 20 छै। तऽ एकर मेन कारण जे हमरा सब अपना घर नहि, ओहिके चलते भाड़ाके घरमे अहाँके क्लासरूमके साइज छोट छै कि तऽ संख्या कुछ कम छै। लेकिन सेमेस्टर भेलाके चलते अहाँके मैक्सिमम अहाँके 40 से 45। भर्नाके प्रक्रिया एकदम कते सहज छै से हम पूछि रहल छी। भर्नाके प्रक्रिया सहज मतलब एंट्रेंस दिअ पड़ै छै, एंट्रेंस पास हुअ पड़ै छै, एंट्रेंस पास भऽ जाय अहाँके तऽ भर्ना भऽ जाइ छै। भर्ना भऽ जाइ छै जी। सीट के लिमिटेशन होतै कोनो? सब नहि छै, मतलब हरेक हरेक विषयमे अहाँके सीटके लिमिटेशन छै। 40 गो कोटा अहाँके प्रायः हमरा सबके छै, 40 टा बेसी नहि छै। तऽ ओहीमे अहाँके कम्पिटिशन करा कऽ जे टॉप केलखिन अहाँके टॉप मतलब मेरिटके आधारपर भऽ रहल छै। ओहिमे अहाँके जे है से समावेशी सेहो छै। तऽ समावेशी वला एखन तऽ हमसब समावेशी वलाके कनि भर्नामे समावेशी कोटा से छुट्टी छै, छै। लेकिन ओहिमे की छै ओकरा तऽ एकर जे है से अपनेके प्रक्रिया एंट्रेंस छै। एंट्रेंसमे अहाँके जे मेरिट आधारमे जे छै होइ छै, लेकिन ओहिमे हमसब जे है से समावेशी सेहो केने छै। तऽ समावेशी अहाँके नेपाल सरकारके जे जे समावेशी सिस्टम है, वही सिस्टमके आधार पर पास केलामे से, बिना पास के नहि, पास केलामे से हुनका सबके जे है से 20% हमसब बना लै छी। लेकिन की छै अपनेके छात्रवृत्ति अपनेके एखन जे है से जी 20% छात्रवृत्ति हमसब दऽ रहल छी। लेकिन एखनका सिस्टम अहाँके 20 प्रत्येक संकायमे प्रत्येक संकायमे प्रत्येक अहाँके मतलब मे एकेटा नियम छै, 20% मेरिटके आधार पर जे एंट्रेंसमे टॉप केने छै, टॉप 20% हुनका सबके अहाँके छात्रवृत्ति दऽ रहल छै। लेकिन एहि बेरसँ हम ओकरा हम चेंज करबै। एकटा कमिटी बनेने छै अहाँके, कमिटीके जिम्मा देने छै जे अहाँ आओर जे हइ से साइंटिफिक आओर समावेशी। किया तऽ मानि लिअ समावेशीके अर्थ भेलै अहाँके जे हुनका सबके मेन स्ट्रीममे लाउ, भरनामे हुनका सबके लाउ। लेकिन भरना मात्रै अहाँके तऽ नहि हेतै, भरनाके बाद अहाँके हुनका सबके सपोर्ट करऽ पड़लै। जे पिछड़ल वर्ग अहाँके हुनका सबके उच्च शिक्षामे अहाँके पहुँच तऽ राखऽ पड़लै। तऽ पहुँच अहाँके जे हइ से भरना मात्रै नहि, भरना तऽ एकटा भेलै, भरनाके बाद अहाँके हुनका सबके जे हइ से पढ़ऽके लेल भी अथी सपोर्ट चाही। तऽ हमर ई आइडिया जे आब 20% जे हम समावेशी सब भरना लेबै अहाँके, ओहि 20%के हम फ्री सीट देबै अहाँके, छात्रवृत्ति देबै जे ओ पढ़ि सकै अहाँके। तऽ मतलब लगभग अहाँके 40%के हमर टारगेट अइ, 20 प्लस 20 40, ओकरा हम बढ़ेबै धीरे धीरे। छात्रवृत्ति अखन दऽ रहल छी या आपके योजना छै? अखन अपनेके 20% दऽ रहल छै। ओ 20% अहाँके जे हइ से एंट्रेंसमे जे मेरिटके आधार पर जे टॉप केने छै अहाँके 20% तकरा दऽ रहल तकरा दऽ रहल छै। आब हम की करबै अहाँके 20% अहाँके हम समावेशी करबै, ओहि समावेशीके अहाँके जे छै से भरनो लेबै आ ओकरा छात्रवृत्ति देबै। छात्रवृत्ति देबै, मतलब समावेशी कोटाके सेहो हुनको सबके छात्रवृत्ति देबै सेहो बात रहल छै। 40% अहाँके समावेशी जे है से लगा कऽ अहाँके 40% अहाँके छात्रवृत्ति हेतै। आब मधेशमे राष्ट्रीय जनक विश्वविद्यालय खुलला सेहो 6-7 साल भऽ गेलै, पढ़ाइ सेहो चलि रहल छै। भौतिक संरचनाके जे अपने बात केलियै तऽ भौतिक संरचनाके लेल प्रयास आगाँ बढ़ल छै, जमीन लिया गेलै, आब ओहि जे भौतिक संरचना बनतै। सहयोगके बात करी तऽ केंद्र सरकार हरेक साल बजट छुटिया रहल छै। आ प्रदेशके सहयोग केना मिल रहल छै अहाँ सबके? कैलाकि एहि प्रदेशमे छै, एहि प्रदेशमे काज कऽ रहल छियै, तऽ प्रदेश सरकार कतेक सहयोग कऽ रहल छै ई विश्वविद्यालयके? जी एकदम सही बात कहलियै। अब ई संघीय विश्वविद्यालय अहाँके तऽ स्वाभाविक अहाँके संघसँ बजट एबे करे, ओहिमे कोनो अथी नहि छै। बजट जे है से अपनेके दू किसिमके होइ छै, एकटा सञ्चालन होइ छै जे तलब भत्ता, आ एकटा भेल अहाँके पूर्वाधार विकासके लेल अहाँके पूँजीगत। तऽ ओ अपनेके तलब भत्तामे दरबन्दी अनुसार बजट अबै छै, कोनो समस्या नहि छै। पूँजीगतमे अहाँके अपना जे खर्च अहाँके निर्माणके काम सब ओहि अनुसारसँ अबै छै अहाँके। आब ई विश्व देखियौ, ई विश्वविद्यालय अहाँके दोसर विश्वविद्यालयसँ फरक छै। एकटा इएह विश्वविद्यालय है जे विश्वविद्यालयमे अहाँके एहि प्रदेशके मुख्यमन्त्री अहाँके सहकुलपति छै, आ संघीय सरकारके शिक्षा मन्त्री सेहो सहकुलपति छै। तऽ ओहि अहाँके दूटा सहकुलपति छै। तऽ ओहि तऽ अहाँके जे छै प्रदेशके दायित्व बनै छै, दायित्व बनि गेलै। बनै छै, लेकिन बुझै नहि छथिन अहाँके। हमरा अयलाके बाद अपनेके हम बहुते प्रयास केलियै अहाँके, बड्ड हम हुनका मुख्यमन्त्रीजीके गेलियै, भेटलियै, हुनका सङ्गे घसघसेलियै अहाँके, तब बल्ल अपनेके जे हइ से दायित्ववला बात आ नहि हमरो सबके छै कहिके एलखिन अहाँके। तऽ अखन जे हइ से बजटके हिसाबसँ अखन तऽ सपोर्ट नहि केने छथिन अहाँके। अहू बेर अपनेके हम बजट बनबऽ टाइममे हम बहुत प्रयास केलियै, बजट राखि देब, बहुवर्षीय योजनामे भी राखि देब, से बात हमरा कहलखिन अहाँके। लेकिन बजटमे तऽ बजटमे 40 लाख रुपैआ अहाँके भौतिक पूर्वाधारमे रखने छथिन अहाँके। आब 40 लाखसँ तऽ की हेतै अहाँके? तब ओहि एहन स्थिति छै अहाँके। संघसँ बेसी दायित्व तऽ प्रदेशके लिअके चाही, कैलाकि संघ तऽ खोलि मतलब स्थापना कऽ देलकै, लेकिन छै प्रदेशेमे। मतलब ई चीज जे है से नेता सब महसूस होबऽ पड़लै, से बात। बुझऽ पड़लै अपनेके। मानि लिअ ओहि अहाँ जे है से संघीय विश्वविद्यालय छी कहियो कहै छथिन अहाँके, तऽ एहि संघीय विश्वविद्यालयमे अहाँके सहकुलपति तऽ मुख्यमंत्री है ने, हुनका तऽ बुझऽ पड़लै। आ विद्यार्थी कतऽ के छै? ई बात जे है से ई बात तऽ बुझऽ पड़तै अहाँके। तऽ हम कहलियै अपने जे है से बजटरी सपोर्ट अहाँके विभिन्न किसिमसँ कऽ सकै छै। भौतिक पूर्वाधारमे अहाँके प्रायः हमरा सबके पैसाके कमी नहि छै अबै छै। अहाँ हमरा अनुसन्धानमे दिअ ने, ओहोमे ओहिना नहि दिअ, हम अहाँके प्रपोजल पेश करै छी जे एक इशू छै अहाँके, जेना पानिके इशू अहाँके, हमसब अहाँके पानि जे है से चूरेसँ तराइके रेंजमे अहाँके पानिके व्यवस्थापन केना हेतै, केना कऽ हम चार्ज करबै अहाँके, सूखा मौसममे अहाँके केना अथी करबै, मतलब जे समयसँ अहाँके जुड़ल छै। ताहिके बाद अहाँके प्रदूषण अहाँके छै, कृषिमे अहाँके पेस्टिसाइडके यूज बेसी छै अहाँके, जे जल्दो बल्दो अहाँके ओहिमे हमसब जे है से अनुसन्धान करबै। अहाँसब हम प्रपोजल लिख कऽ दै छी, वही फील्डमे अहाँसब फंडिंग कऽ दियौ। बात भऽ रहल है ओहि स्थानीय अहाँके सरकार स्थानीय सरकार के बात सब बात भेल अहाँके। जनकपुर उप महानगरपालिका से भी मेयर साहब से बात भेलै, सपोर्ट करथिन अहाँके, प्रॉमिस केने छथिन अहाँके। वही हिसाबसँ अहाँके आओर नगरपालिका सबसँ भी बात भेल छै अहाँके। हम लगभग अहाँके 10-12टा नगरपालिकामे अहाँ प्रस्तावके साथ पेश केने छी अहाँके, जे हम अपनेके नगरपालिकामे हम ओहि फील्डमे अहाँके अनुसन्धान कऽ देब, जाहिमे स्वास्थ्य भेलै, पानि भेलै, वातावरण भेलै अहाँके, ताहिके बाद अहाँके जे छै विषादी भेलै अहाँके, जे जे इशू छै अहाँके ओहिमे हम अनुसन्धान कऽ देब, अहाँ प्रोजेक्ट जे छै दियौ। जी, आब अंत अंत सेहो चलि रहल छियै। आबके अपनेके योजना की छै? जेनाकि अपने कहली कि आब नया नया फैकल्टी सब सेहो थोपि रहल छियै एहि सालसँ, ताहिके बाद भौतिक संरचनाके काज सेहो आगाँ बढ़ि रहल छै, जगह लिया गेलै, आओर की छै योजना अहाँके जे अहाँके कार्यकालमे विश्वविद्यालयमे देखऽ पाबतै? देखियौ, सबसँ तऽ मेन बात अहाँके जे है से भौतिक पूर्वाधार बहुत आवश्यक छै। तऽ भौतिक पूर्वाधार अहाँके आब शुरू हेतै। ओहिके बाद अहाँके 8 जिलामे अहाँ हमरा कैंपस खोलऽके 3टामे छै, 2टामे ई साल हेतै अहाँके, धीरे धीरे अहाँके 5टा जिलामे प्रोग्राम अहाँके जे है से जगहके अनुसार हमसब प्रोग्राम अहाँके थपबै। जेना हमरा लग कृषि नहि एखन, हमरा लग वन नहि अहाँके, मतलब जे हमरा अहाँके चाही, तऽ एहि हिसाबसँ हम प्रोग्राम थपबै। हमरा जे है से अपनेके इंजीनियरिंगमे अहाँके हमरा 2 सालके बादमे हम रेलवे इंजीनियरिंग खोलबै अहाँके, ऑटोमोबाइल आ रेलवे। तऽ ओहिके लेल हमरा पूर्वाधार चाही अहाँके, ओहिके लेल हमरा मैन पावर चाही, ओहिके लेल हम अहाँके तैयारी कर रहल छी अहाँके। ओहि हिसाबसँ अहाँके जे विषय सब अहाँके सरकारी निकायमे चाही अहाँके, लोकसेवामे वा प्रदेशके वा सङ्घीयमे वा बैंकमे वा जे है अस्पतालमे, ओहि किसिमसँ हमसब जे है प्रोग्रामके हम बढ़बिते जेबै। विषय सब हमरा सबके एखन पढ़ाइ कम होइ छै, ओकरा हम थपबै अहाँके। तऽ मतलब मोटामोटी अहाँके विश्वविद्यालयके जे है से हम चाहबै जे हमरा कार्यकाल तकमे अहाँके एकटा मतलब वेल इस्टेब्लिश अहाँके सेटअप आबि जाय। हम ओहिके साथ साथ अहाँके 2 किसिमके अनुसन्धान हम बढ़ा रहल छी। एकटा भेलै धार्मिक आध्यात्मिक, जकर अलग हम अनुसन्धान केन्द्र खोललियै अहाँके, आ एकटा भेलै अहाँके विशुद्ध जे है से जन जीविकासँ सम्बन्धित अहाँके अनुसन्धान, जाहिमे अपने कहलियै पानि भेलै अहाँके, वा विषादी भेलै अहाँके, वा वातावरण भेलै अहाँके, वा उद्योग धन्धासँ लिंक भेलै अहाँके। तऽ ओकर हम धीरे धीरे अहाँके हम लैब बना रहल छी। अनुसन्धानमे अहाँके फोन आयल छै, एहि बेर हमसब अनुसन्धानके काम शुरू केलियै अहाँके, धीरे धीरे अहाँके लैब बनतै। ओहिमे अपनेके हम नेपाल सरकार लगायत अहाँके आओरो अहाँके दात्री संस्था सबके भी हम जोड़ि रहल छी अहाँके। तऽ एकटा जे है से मतलब जे विश्वविद्यालय अहाँके भकर शुरू भेल अहाँके, ओकरा हमरा कार्यकालके अन्तमे अहाँके एकटा एकदम फुल फ्लेज अहाँके र एकदम इस्टेब्लिश अहाँके विश्वविद्यालयके रूपमे इस्टेब्लिश करबै आधार बनतै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद अपनेके। दर्शक वृन्द, ओ छलथि राजसी जनक विश्वविद्यालयके उपकुलपति डॉक्टर अमर प्रसाद यादव। आइ हुनकासँ बात करै छलियै जे हुनकर जे 1 साल भऽ गेलै एतऽ, आ एहि अवधिमे हुनकासँ की की काज कयल गेलै, ई यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस, तऽ नमस्कार।